गेल छियै। गए गए, की भेल गए? गए सनिचरी, गए नहीं अंगना बाहर छले, कते सुंदर छले गए, की भेल गए? गए गए अगले ना क्या करे छी गए? जा गए, की भेल गए? गए सनिचरी गए, कते सुंदर छले है ई बारी छोड़ी एकटा के देखाबैया के मैं हाय गए, देखियो तो एना किया तू करै छी? बता, भऽ गेल तू? ई भगवान, कथी भऽ गेलै? भूत उत लागि गेलो गए? गे मैं तो हमरा ई झाड़ू सब मारे ला दौड़े है। गा चल, उठ ना, चल उठ, उठ ना। देखियो देखिए की देह पर कथा देलको के, कते सुंदर है भगवान, अखने कते नीक छलै, अखने एकरा कथी भऽ गेलै? गै माय, गै माय, देखि बाटे केस केला उधार छी ना पगली, की भऽ गेलौ? हैं, चल ए नहीं के कहा कोन घचियाली रसिया एकरा नजर लगा देलकै, की केलकै नहि केलकै? ओ भगवान, चल हट, चल हट, गेना केला करै छै। हे भगवान, हे भगवान, ने कतौ गेल चली गेल। चल ये चल लगे के की भऽ गेलौ गे? के एकरा नजर लगल के नहि केलकै? ककरा अंगना घर जाइ छै कतऽ छिछियाइ बौआइ छलै, नहि बौआइ छलै। चल ना, देखियौ तऽ करै जे है से देखियौ रे, हमरा के डर में छा दानव खुद देह पर कथा के भूत पड़े। चल ना एम्हर, पागल कहाँ के। देखियौ तऽ, हो भगवान, हो भगवान, एकरा लऽ कऽ हम कोन उपाय करिए गे दाय, गे दाय? आइ नहीं तऽ भूत खेला है बैठ कऽ। चल ना, उठ ना, चल उठ तऽ, उठ गे, उठ ना, उठ चल। तोरा डर नहि होइ छौ? नहीं, हमरा नहीं डर होइए। डर होइ छौ? नहीं। गई मिया, गई मिया, ए ओरा केले करै छै? चल एम्हर चल, चल ना ओमहर चल। भूत खेलाय है भूत, छिछियानी बवैनी एकरा। चल, तोरा बाबा लग में लऽ जाइ छियो, बाबा से झाड़ा फुका दै छियो। देखो तऽ हमरा पर एतऽ कहै छै कीड़ा तऽ देखा कथी देह पर धऽ देलको, मनुष्य देवा दऽ देलकै की धऽ देलकै नहि देलकै। क्या नहि गेलियै? देखियौ तऽ, है कतऽ जाइ छी पागल? चल ना, बाबा लग में लऽ जाइ छियो, बाबा से झाड़ा फुका देबो। बेटी धऽ देलको देह पर। ओ भगवान, ओ भगवान, हमरा विपैत लगैया एकरा लऽ कऽ जे की करू नहि करू से। कोन धोछिया नहीं रसिया कथी कऽ देलकै नहि कऽ देलकै से कहै छलै तोरा 10 के नजर पर नहि चढ़ तऽ चढ़ले ना तऽ भेलो, बुझली ने केहन होइ छै से। बाप रो बाप, चल बाबा लग चल, बाबा देखतौ ना के की देलको नहि देलको से। आइ हम नाम बकबेबै। बाबा, के भऽ गेल अहाँके? बाबा, बाबा, के छी अहाँ बाबा यौ? ए, बाबा, पाप के की छी? छै, ए धर्म की जय, ए जय बोल गंगा। बाबा। सत सलमान खान के आसन डोल रहल छौ। हँ बाबा, बोलू ने बाबा, की कहै छी बाबा? के छी अहाँ? हे, सलमान खान हमरा देह पर आयल हो। आँय, सलमान खान आयल है? हाँ। तऽ सलमान खान के अगला फिल्म कोन आवे वाला है से कहू हमरा। अगला फिल्म आ रहल हो कि हम नहीं रहबो तोरा बिना। आँय। हाँ। बाबा, ओहिमे हीरो हीरोइन कोन कोन है? हाँ। बाबा। है। बताओ ना बाबा, ओहिमे हीरो हीरोइन के के है? अरे, उसमें सलमान खान है। अच्छा। ठीक है। हाँ, हीरोइन? उसके बाद है सनी लियोन। अच्छा। और उसके बाद इमरान हाशमी। अच्छा, आ विलन में? विलन में? हाँ? विलन में है तुमको वो साउथ फिल्म का क्या नाम है, गुंडा जो है। कौन? टकला। टकला? वही, हाँ। चामुंडा? हाँ। आ वही है। और बाबा, बताइए ना कुछ। अरे, क्या बतावे, चलिए। शांत, काम डाउन बाबा, काम डाउन। तुम जो ऐसे करती हो मेरे देह पे, मेरे शरीर पे जो हाथ फेरती है तो मेरे को कुछ कुछ अंदर से होने लगता है, जैसे लगता है कि 440 वोल्ट का झटका मेरे दिल के अंदर धक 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 कर रहा है। बाबा, तो कुछ कुछ कहाँ पर लिखा हुआ है? लिखा हुआ है कि हो रहा है? अरे, मेरे अंदर हो रहा है, महसूस करो। ये सब दिखता नहीं है, महसूस होता है बालक। हाँ। महसूस होता है ये हाँ सब। बाबा, थोड़ा थोड़ा समझ गए बाबा। समझ गई ना? बस तुम ध्यान में लगे रहो, कारनी सबको मैं ठीक करता हूँ, ठीक है? तुम ध्यान में लगो कि कारनी सब कहीं आ न जाए, नहीं तो दोनों आदमी को बाबा। देख लेगा बाबा चेली को रंग रसिया कि बाबा अब चेली रंग लस्सी मना रहा है, तो फिर समझो क्या होगा। इसीलिए तुम ध्यान में लगे रहो और मुझे खिलाने दो। चलिए। बाबा, धीरे धीरे बाबा, बाबा धीरे धीरे, बाबा धीरे धीरे, बाबा धीरे, बाबा। बाबा। बाबा देखिए ना बाबा। बाबा। हे। बाबा के शांत छै? बाबा। के छै? अरे बाबा देखियौ ने। एतऽ लाबू, एतऽ की लाबू, भऽ एतऽ। गेलै? गे चल ना। की भेलै एकरा? केना करै छै। की भेलै? देखी देखी। की भेलै? बाबा हम पकड़ के लेने आबू, जबरदस्त भूत लगे। ओकर माय जब अपने पहलवान है तऽ तू कला जेबही? ओते मोटायल सोटायल ओकर देह कहिया काम हेतै? बाबा रुकू ना। गे देखी ने गे। केना केना करै है ई, बाप रे बाप। यो बाबा, यो देखियौ ने जल्दी से, ओकरा की भऽ गेलै? अरे इसको बैठाओ। बैठाबू। बैठियौ। एतऽ। बैठ बैठ ना तऽ। देखियौ बाबा कनि जल्दी से हे। दर दुनिया में एकेटा ई बेटी है, बुझलियै? देखियौ ने एकरा की भऽ गेलै, नहि भऽ गेलै से। तुम्हारी बेटी है? हाँ। अच्छा, शादी हो गया है? नहीं बाबा, कुमारे है। कुमारे है? हाँ, देखियौ हमरो फेकै छै। ए। ए, सब लगा रहे ना। शांत शांत रह। बाबा कोनो मंत्र नहीं दियौ। तो अभी ये ललेटी हम तोड़ देगा। ज्यादा उड़ो नहीं। कितना उम्र हो रहा है इसका? एकरा? हाँ। 15 साल छै बाबा। 15 साल? हाँ। 15 साल इसका हो रहा है। बाबा कनि देखियौ ने, तब कन्फ्यूज करब चेली सँ। अच्छा, एकदम तुम राइट बात बोली हो चेली। बाबा देखियौ ने। देखो, अभी मैं देखता हूँ कि इसको क्या है। हाँ, देखो कनि जल्दी से ठीक भऽ जाए। बहुते बौआ छी। जय गुरुदेव, कर दे पूरी मेरे मुरादे। बता दे इसके अंदर क्या छुपा हुआ है, क्यों ये ऐसा नाटक कर रही है? बता दे, बता दे मेरे गुरु, बता दे, बता दे। हट! अरे ये तो नाटक कर रही है, कोई इस पे भूत प्रेत नहीं है। नाटक करे है? की नाटक करे है? शांत रहो ना, मैं बता दे रहा हूँ। ये नाटक कर रहा है, ठीक है? हम्म। इसको बीमारी है। कोन बीमारी है? अंदर की बीमारी है। कौन बीमारी है? मैं यौ खोल के बाबा, बताऊं? अखने अंगना में छै, अंगना में छलै, अथी अंगना बाहर तऽ बाहर लऽ लऽ कऽ देखो, खेलऽ लगलै हन। कते सुंदर इसका उम्र छलै। ज्यादा है, 16 पार है, 18 में दौड़ रहा है। तुम झूठ बोल रही हो, तुमको गिनती शायद नहीं आता है। इसका उम्र ज्यादा हो गया है। इसका समय पर शादी नहीं हुआ है, इसके कारण से इसको जो अंदर का जो बीमारी है, गर्मी, वही इस पे चढ़ा हुआ है, जिसको हम लोग कहते हैं हिस्टीरिया। हाँ। हिस्टीरिया भऽ गेलै एकरा? हाँ, तो बाबा इसको झाड़ लगाएगा, इसको शांत करने के लिए। देखो ना, चुटकी भर में इसको सब भूत प्रेत जितना खिला रहा है, सब छूट जाएगा। तऽ ठीक है बाबा, कऽ दियौ। लेकिन तुम्हारे सामने में थोड़ी। हाँ, तऽ हमरा से हमर बेटी है तऽ हमरा सामने नहीं, नहि ऐसा करबै? थोड़ी कि ये करते हैं। तुम थोड़ा देर के लिए साइड हो जाओ, उसके हमरा बाद मैं बाबा इसको पर झाड़ अहाँके लगाऊंगा। विश्वास है ना? विश्वास तऽ है तब ने। हाँ। देखै छियै एकर हाल तऽ सब। विश्वास के साथ अहाँ एतऽ पर अहाँ अपन बेटी के रख दियौ, अहाँ ओतऽ चलि जाउ। अच्छा, ठीक ओतऽ छै, हम से जाइ देखब। छी, लेकिन हम तुरंते आबि जेबै। जाओ ना, तुम जाओ ना, बाबा को अपना काम करने दो। तुरंत मैं इसका अंदर का जो बीमारी है, मैं क्या उसको सही कराएंगे? करूंगा। चलिए, इसको पकड़ो। हाँ बाबा। आ जाओ, आ जाइ छी जाओ। बाबा, बढ़िया से देखियौ। आ जाओ। तुमको तो हम ऐसे हम चाप लगाएगा, ऐसे मैं तुमको चाप लगाएगा जो तुमको मैं एक पल में सही कर दूंगा। चलिए। जी। इसको पकड़ो। लाइए बाबा। सीधा हो जाओ, सीधा हो जाओ। चलिए। जी बाबा। मैं इसको बोला ऐसे पकड़ने के लिए। इसको? हाँ, जो कोई देखे नहीं। इसके बाद मैं इसके अंदर जो करूंगा ना। हम्म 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 उठा करके रखो इसको, कर ऐसे। उठा करके रखो। भगा रहे हैं ना बाबा? है तऽ एना हिस्टीरिया भगता रे, चिचिया हाँ। है खाली। की भेलै रे? यही उपाय है बाबा का हिस्टीरिया भगाने का। मेरा तऽ चिचिया छलै, उ करै छलै। ई बाबा है कि कथी? बाबा के झोर है छिंदा। बाबा कहाँ करे तन? सुइया भोग रहे थे बाबा। सुइया कहाँ? कतौ सुइया भोगल छै? कहाँ सिरिंज छै? कतौ कहाँ सिरिंज छै बाबा के हाथ में? छिनल बाबा कहाँ करे तन? ए, मुंह संभाल के बात कीजिए। नहीं तो घूमो घूमो, हाँ। बाबा सुइया दे रहे थे। तऽ बाबा के हाथ में कहाँ सिरिंज छै? अरे सुनिए ना, वो सुइया किसी को दिखाया नहीं जा सकता है। एकदम सही बात बोल रहे हो चली। उ अंदरे अंदरे रहै छै छिनल बाबा जी। कहाँ करे तन? देखो, मेरा धर्म ओए मुंह संभार के बात कीजिए, मेरे बाबा को चिल्लावा मत बोलिए। चलिए, तुम शांत रहो। रख देब अखने हम। चलिए, तुम शांत रहो ना। बाबा, आपका इंसल्ट होते हुए मैं नहीं देख इंसल्ट सकती हूँ। इंसल्ट करे है छिंदा नहीं। छिंदी दुरुआ क्या रंगा ई चली है बाबा के चली ओना यान मारे लड़की के छी देखो त एकना ओहार लगा कथी करावे छला ओहार लगा क ना Shut शर्म up, नहीं you होया mouth. चलिए चलिए, मारे मारे अब हम यहाँ से हम लोग आसन दूसरे जगह करते हैं। हाँ, के यहाँ पर तो दंगा कर दिया था वो सब। घेरने रहो। हां आ ई चलो बाबा। मर्दबा हमरा संगे गलत करै छलो। तू बुझाइ छलही ना? हाँ, तब हम हल्ला केलियो। नहीं त की बात की बात सोना धुआ बाबा के टोटी बा के मार के मार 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 सोना धुआ के मार अकरो अकरो तू देख देख इसको पकड़ के बोला के नहीं जा ले अकरो अकरो छुआ छुड़ निक देख ले मार पकड़ के लोटी बा सोना धुआ के ए, छोड़ दिया बाबा के। मेरे बाबा के छोड़ो। एकरा पकड़ गे गे एकरा पकड़ सामने से एकरा पकड़ का धुन पकड़ का आइ गे तू औरत छै कि औरत के घर छै तू चंडाल भी छै अरे अनमारे लड़की हमर बेटी आ तकरा बेशर्मी ई बाबा के अथी के ओहार लगा के हमरा क्या बेटी करै के छलो मैं गे? हैं? मैं कथी बलात्कार कराबै गलती छलै? गलती हो गया। बचाउ ना बाबा बाबा अरे चलिए, हम दूसरा चले ढूंढेंगे। बचाओ ना बाबा। बाबा बाबा बचाउ दादा बचाउ दादा बचाउ। बाबा बचाओ ना बाबा। बलात्कार करबै छलै हमरा बेटी के काम दै छै बलात्कार करबै छलै। गलती हो गया, सॉरी गलती सॉरी हमर बड़ मन दे हम फाड़ि देब। सॉरी सॉरी छोड़ देने माँ। सॉरी बाबा, हम आबि रहल छी। बाबा के दानी कहाँ करे तब इहे मौगी करबै छै माय गे। तोरा की भऽ गेलौ? तू अंगना में छलही झाड़ू मारे, तोरा कथी भऽ गेलौ से कह? हम घर में छलियै कतौ तोरा का धना करैत। तो तू की समझ के आगा लंग लेली हमरा गे? हम तऽ कहलियै भूत पर तू हमरो बजारै छला, हमरो उठा उठा कऽ पटकै छला, आँखि देखाबै छला बड़का बड़का। तऽ हम की कहलियै जे लऽ जाइ छियै बाबा लगमे, झड़ा फुका देबै। सौंसे तऽ दू दू भरिया खीन कऽ छिछियात बौआइत रहै छी। तू अंगनामे रहै छी कखनो से कह न। माय गे। की? हमरा कहियो कहियो ना उ दौरा आबै छै ओना वाला। दौरा आबै हौ? हाँ। तऽ कहिता तऽ हम डॉक्टर से देखा देतियौ। नहीं से कह कहल न। तोरा नहीं कहलियो, कहलियो चिंता करबी ना तू ते हाला तोरा ना कहलियो माय गे। एना थोड़ी है तऽ हम चिंता करबै अपना बच्चाके। लोकके जे दुख बकेल होइ छै तऽ माय ओकरा लऽ जाइ है ने हॉस्पिटल, डॉक्टर से देखबै छै कि ने? आ ई बिन मतलब के देखी तऽ ई सरधुआ ई मौगी एगो छलै आ ई छिंदा बाबा आ तोरा कथी करै छलौ? हमरा इज्जत पर नहि पड़ैत गए से कह न। चल घरे। ठीक छै माँ, हमरा डॉक्टर से देखा दी है, चल। हाँ चल, डॉक्टर से तोरा देखा देबो, हॉस्पिटल लऽ जाए।